विमानस्थल में रहल बुद्ध एयर के काउंटर में सामान्य क्षति भेले आधार में मुद्दा दऽ कऽ अपन सांसद प्रमोद शाह के फंसाबऽ लागल कहैत राजपा नेपाल प्रदेश 2 के 8 जिला में प्रदर्शन कऽ रहल छै। बृहस्पति दिन राजपा धनुषा जनकपुर धाम में संघीय सरकार के गृह मंत्री आ नागरिक उड्डयन मंत्री के पुतला दहन करैत नाराबाजी कयने छै। केंद्रीय नेता सब आंदोलन में शरीक नहीं भेलो पर जनकपुर धामक जनक चौक में मंत्री द्वय के पुतला दहन करैत जिला आ प्रदेशक नेता सब राज्य मधेशक सांसद के अनैतिक व्यवहार कऽ रहल आरोप लगौलक अछि। काल्हि तक यदि हुनका रिहा नहीं भेलै तऽ जे हमरा सबके निर्धारित कार्यक्रम है काल्हि मशाल जुलूस आ परसू बंद जारी रहतै। यदि प्रमोद शाह जी के काल्हि खुमा रिहा कऽ देलकै तऽ ओ कार्यक्रम के बारे में हमसब पुनः विचार करबै। राजपा धनुषा सांसद विरुद्ध मुद्दा देने जनकपुर धाम नागरिक उड्डयन कार्यालय के प्रमुख संतोष ढकाल के बर्खास्त कर हवाई सेवा के कोनो मापदंड पूरा नहीं करवाला बुद्ध एयर के लाइसेंस रद्द कर सहित के विभिन्न मांग करैत आंदोलन के निर्णय समेत कऽ चुकल छै। जाय अनुसार राजपा धनुषा शुक्र दिन साँझ मसाल जुलूस आ शनि दिन धनुषा बंद के आह्वान समेत कऽ चुकल छै। सर्वदलीय आ सर्वपक्षीय बैठार बैसल छलै, ओ बैठारसँ जे सुझाव सब अयलैए, जे साथी सबके फीडबैक सब अयलै, ओहिके मद्देनजर रखैत अखन अध्यक्ष मण्डलके बैठकसँ 2टा मांग के लिए और 3टा कार्यक्रम के निर्णय के लिए। मांग में छै जे नागरिक उड्डयन कार्यालय जनकपुर धाम के प्रमुख संतोष ढकाल के जे कपोल कल्पित तथा झूठा मुद्दा दायर कऽ माननीय प्रमोद शाह के जे फंसावे काम केलकै हुनका जे है से मतलब कड़ा से कड़ा कार्रवाई करके लिए नेपाल सरकार से मांग के लिए। नंबर 2 जे बुद्ध एयर जे समझौता करऽ बेर में जे नागरिक के ई सुविधा देबै, यात्रु के ई सुविधा देबै, ओहि बमोजिम के सुविधा प्रदान नहीं कयलासँ, नियमित उड़ान नहीं कयलासँ, समय पर उड़ान नहीं कयलासँ और अंतर्राष्ट्रीय जे हवाई नियमावली कानून सब छै ताहि अनुसार के व्यवहार नहीं कयलासँ ओकर जे से दर्ता तथा समझौता खारिज करऽ के लेल नेपाल सरकार से मांग के लिए। 1 गते मसाल जुलूस रामानंद चौकसँ और ओहिमे अहाँके 6 बजे साँझमे ओहिमे भी उपस्थितिके लेल सबसँ आग्रह करै छै। और 2 गते कार्तिक के पूरे धनुषा जिला संपूर्ण रूपमे बंद करऽके निर्णय के लिए हमसब। एम्हर प्रदेश 2 के सप्तरी, सिराहा, महोत्तरी, सर्लाही सहितक 8 जिला में राजपा विरोध के कार्यक्रम सब कऽ रहल छै। सांसद शाहक गृह जिला सर्लाही के मलंगवा में समेत आंदोलन तीव्रता पौने छै। हाथ में लाठी फराठा सहित युवा सब दैनिक प्रदर्शन करऽ लागल छै। प्रहरी रवि दिन धनुषा जिला अदालत में सांसद शाह के फेर उपस्थित करत। एकर बाद सांसद शाह ऊपर चलाओल जायवाला मुद्दा के प्रकृति देख कऽ राजपा आंदोलन के स्वरूप तय करबाक तैयारी कऽ रहल छै। बुद्ध एयर के करीब 2 घंटा के ढिलाई आ वयोवृद्ध कांग्रेस नेता दिलीप सहगल के नाजुक अवस्था देख कऽ घंटों धरि किछु प्रयास नहि कऽ देला के बाद विमान कंपनी किछु प्रयास कऽ देबऽ विमान कंपनी के बेर बेर आग्रह कयलो पर कोनो सुनवाई नहि भेला बाद आक्रोशित भेल सांसद शाहक कथन छै। अपन टेलीविजनक लेल जनकपुर धामसँ पूरन शाहक रिपोर्ट।